एक्शन। हाँ। तऽ कनिको लाज शरम नहि लगल? आगे हम अइलियै हम दुनू बहिन तऽ तखन एको रत्ती एतऽ कहाँ छलै बुढ़बा गे? आँय, हाँ? तऽ हमरा ला शरम होतै? नहि। अहाँ सब अपने आके उल्टल आके गाछ के जड़ि में बैस रहली हन। है तऽ केहन गाँव है, तऽ कहाँ जेतै? गाछी मे जेतै झाड़ पर तऽ कहाँ आँय? जाइ छै? रा जहिया से कर्फ्यू लगलै हन तहिया से झाड़ा पेशाब केनाइ पर जे है मुश्किल कऽ हाँ, देलकै हन। झाड़ा पेशाब पर कान कर्फ्यू बंद कऽ दै छै गे की? गे, तऽ झाड़ा पेट पर बंद नहि करै छै, झाड़ा पेशाब बंद कऽ दै छै। आहो, तऽ झाड़ा नहि फिरै छै गाँव के लोक की? नहि, केना? खाली खाइ छै बोरा में कसने कहलकै जाइ छै। एक दिन तऽ घरे में रहू, घर से नहीं निकलू, केना केना का कहीं में है उचली त बैठ चलाबै छै बन्नी। केना केना बैठ के आके गाछ पर चढ़ के फिर सुन रहली तऽ हन। पहिले तऽ कतऽ हगै लए जाइ छौ तू आर? आ कतऽ जाइ छौ सब एहि गाँव के औरत हगै लए? आइ तऽ वएह डर से ने गाछ पर चढ़ के फिर रहली हन। जे मे गे मे बजर खसुआ, तऽ तू एहि पर चढ़ के जे छै से झाड़ा फिरै छी आ और महिला सब कतऽ जेतै बता? तऽ एते पर अहाँ की एलियै इएह गाछ के जड़ि में? यहाँ के दोसरा एतऽ हम गाछ नहीं देखलियै, देखल रहा? तोरा देख के हम सब बैठे थोड़ा, हमरा सबके की पता कि हियां के मर्दा सब गाछी पर चढ़ के झाड़ा फिरै आ छै। हम एलियै हँ तऽ एतऽ रहबे ने तू करै छल, हम पूरा आगे पीछे देख के तब बैठलियै, तखन तू नहि छलो। पुलिस के ऐसे डर। पहले हम नहीं फिरैत रहियै गाछ पर, ई कर्फ्यू के चलते जो निकलै छी घर से बाहर की तुरते भीसिल बैठ जाए है पुलिस वाला दीदी के। नहाही के हो तो बड महकै छै। बुझली? आ पूरा बुढ़ देह बिरबा जे के छै से हमरा मुँह मुते मुते। अरे, ये हाय छोड़ू ना ये। छोड़ दे, बढ़िया से छोड़ दे। दवाई। एक तो पुलिस वाला खेहार के है पुलिस पर वाला चल दै खेहारै है छै। तऽ दोसरा के आ से बच्चा दोसर कतऽ यहाँ बुझी? सब या के जे हमरा झाँटै छी बानी पेटे में नहीं। गए सौंसे हाई के रखने छै, सौंसे गए छी नहीं छोड़ छू दे। नहीं छू गई। ऐ तऽ आखिर हम जाउ कतऽ? ऐ छोड़ दे। खसुआ तो नीचा में नहीं फिरे दै है ना गाछ पर फिरे दै है, तऽ कतऽ जाउ हम? हेलीकॉप्टर से ऊपर। गई नहीं छुए बुढ़वा के, गए सौंसे देखी है करेत बहल छै सौंसे मुठ के बजर खसुआ तहिने। पैखाना गे दीदी, नहीं रह सुखल अपना सब नहीं गाँव में, होइए। चल अपना सब गई घरे। चल, हम अखनी जे छै चलि ई तऽ जाउ। कोरोना के चलते कर्फ्यू लागू भेलै तऽ गाड़ी उड़ी नहि चलै छै, नहि तऽ काल्हे चलि जैतियै। तें ने नहि हेतै ने गे तऽ चल पाँव पैदलो चलि जायब, भिनसरो तक तऽ पहुँचे जेबै ने गे। बक चलि जाय नहि। तऽ जीजाजी जीजाजी गाम के कहियो कहियो- टपबै हम सुन ने, जीजाजी कहियो साइकिल से पहुँचा देख ने, हम नहि रहम एहि गाँव नहि तऽ चलि जा अपना सब। ऐ। दिल्ली बम्बई से लोग पैदल अबै छै, अपना सब कथी छी? चलि ऐ जा। अहाँ सबके जीजाजी अपने हौ! लाज विचार होय के चाही। आ जहिया जीजाजी! गेलियन जा बैठ रहलियै तब बजा बजा जीजाजी के, बजा। बोला। जीजाजी आबै हाँ छी। थाली दी। गलती अपने कऽ दैया आया डाँटे वाला उल्टो। केहन गाँव है? धाला फिर लेलियै। देखो ने, एते जे छै से फिरत रहियै, ई बुढ़बा ऊपर से सौंसे मुइत देलकै, खरान खरान महकै छै सौंसे देह पर। बाप ले बा, देखियो तो ई बुढ़वा तेन एतो लती लाद थलम होय हेतिन हे। बुढ़वा तो लाद थलम नहीं जा निदा। ऐ, ला शरम कथी के होत? आया बाप। हां तोरा एतो लती लाद थलम नहीं होया है दे दे। हम दू दू दो थाली एले धाला फिले। हाँ। आ तू दे दास पर तहल ते देथे तेरा तू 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 निहाले छला तो एतो लती लाद थलम नहीं होया। ऐ, हम कथी ला निंघारबै यहाँ के साली के कुछो? मारी मारी देखै छलै। चल बैठल ऊपर में, चल बैठल। हम कथी ला निंघारबै? अभी हम तोरा। ऐ, अरे हम चाहर के एहि पर फिरे छी झाड़ा डर से। मुँह के पूरा कर्फ्यू खिंचा जे देब। लागल है तऽ लोक सब झाड़ा नहि फिरे दै है ठीक से रोड पर। केहन गाँव है जीजाजी, कर्फ्यू लागल रहै छै तऽ झाड़ा नहि फिरे देतै गो अथी? धाला जीजाजी किया नहीं फिले देते? हैया देखो ने, सभे पेंटे में झाड़ा फिरने छै आ उल्टे लऽ के हमरा देह पर सौंसे मुइत देलकै बजर खसुआ, पूरा झाड़ा आ यहाँ फिरने छै। अपने नया के जड़ में बैस रहली गाछ के, हम कोने रही यहाँ के बैसेला? नहीं जीजाजी, तखन नहीं छलै बजर खसुआ, हम दुनू बहिन एतऽ बैठलियै ना, ई कत दिन से आबि कऽ मुइत देलकै ऊपर में। एको लती लाद थलम नहीं होया ना। बेटी पुतौ तत धाला फिले ही नहीं फिले तमथे तम तू देथो ले ला तब नुता त देता है ना। है नहीं तऽ तो यहाँ बोलती के है। सोचे के चाही नहीं, ऊपर नीचा देखे के चाही नहीं, आ कि यहाँ के बैस रहली हर हरा आ के। ऊपर से देह पल मुइत देला। हाँ, सौंसे मुइत देलखन। नहीं रहबै जीजाजी तोरा गाँव में, हम सब जीजाजी। चलि हम चलि नीचा में देखबे नहीं करिए के है या के नहीं। चल जीजाजी, हमरा गाँव के आइ पहुँचा दे, नहीं गाड़ी भेटत तऽ साइकिलो से हमरा दुनू बहिन के आइ पहुँचा दे, हम नहीं रहबै नहीं रहब गाँव में। जीजाजी। ई बुलवा के एको लती बोले हमरा थाली। आगे बा आगे बा। आइए के मार में याद रहतै तऽ गाछ पर चढ़ि कऽ झाड़ा फिरै छलै, पुलिस के डर से सेहो नहि फिरतै। चलू। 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 ता हाथे बुलवा तै ले ले देता बाजार हमरा खर्च थाली सब तो धालो ने फिले देलक।